नमस्कार, जय मिथिला। बता दी, अखन हम जे आयल छी बलनी मेहत के ई जगह छै। सबसे पहिने अहाँ सब पूरा ई जगह देख लियौ। कनि इम्हरो कहबनि कैमरामैन के पूरा देखेता। ई एन एच के बगल में छै और ई देख रहल छी एकटा कृष्ट जगह छै, जे जगह पर अहाँ देख सकै छियै जे अखन ई चरवाह जमीन छै। कहैके मतलब एतऽ गाय भैंसी चरायल जाइ छै। ई एकटा कृष्ट जगह छै, लेकिन कृष्ट जगह नहि कहियौ। एहि साइड देखबनि तऽ भुइयाँ महादेव, भुइयाँ भगवान छथिन, बलनी भुइयाँ स्थान छै। अरे बलनी भुइयाँ स्थानमे ई टेंट जे लागल छै, एहि टेंटमे काल्हि यानी कि 11 तारीखसँ एतऽ जे छै से कीर्तन स्टार्ट भऽ रहल छै। नवाह संकीर्तन हेतै। काली दुर्गे राधेश्याम गौरी शंकर सीताराम महामंत्रके धुन छै। बता दी जे ई जगह ओ जगह छै जतऽ आइ नहि करीब करीब अहाँके वर्षोसँ एतऽ पूजा पाठ भुइयाँ बाबाके होइ छनि आओर एतऽ कीर्तन सेहो हेतै। विशेष बातचीत हम एतऽके उपस्थित जे संयोजक सब छथिन हुनकासँ करब। आओर देख सकै छियै जे ई जे जगह छै, एहि जगह पर पीछामे एकटा चबूतरा जकाँ बनायल छै। ओहि चबूतरा पर ई आब शायद भजने कीर्तनके कोनो व्यवस्था होइत हेतै। बातचीत एखन हम करब, लेकिन एहि जगह पर ध्यान देनाइ बहुत जरूरी छै, कारण जे ई सनातनसँ जुड़ल जगह छै। जतऽ कीर्तन भजन होइ, ओ जगह कोनो खराब जगह नहि होइ छै, लेकिन एतऽ एकटा रस्ताके व्यवस्था सेहो नहि छै। तऽ अगर ई वीडियो हमर कोनो प्रशासनके आदमी देख रहल छी, तऽ हम हुनकासँ विनती करबनि जे कमसँ कम एहि जगहपर आस्थाके प्रतीक एतऽ बनाकऽ एकटा रस्ताके व्यवस्था करबा दियौन। रस्ता कमसँ कम एतऽ बनायल जाय, रस्ताके जे राशि छै से पास हेबाक चाही। आओर विशेष बातचीत हम एतऽ करै छी। सबसँ पहिने जय जय सियाराम। जय सियाराम। अपनेके जते ए टी एम न्यूजके दर्शक छथि, हुनका सब आदमीके प्रणाम छनि हमरा तरफसँ, हमरा संस्था तरफसँ, बलनी मेहत पंचायतके समस्त पब्लिकके तरफसँ सुननिहार सबके प्रणाम छनि। अतः अहाँ सब कीर्तनके आयोजन केने छी। ई जगह हम पूरा स्क्रीन पर देखा रहल छियनि। ई जगह पूरा कृष्ट जगह छै। कहैके मतलब ई जगह जे छै से एकटा बाढ़िग्रस्त सेहो छै। आओर दोसर बात जे एहि जगह पर अहाँके कोनो सुविधा नहि छै, तहन फेर एहि जगह पर कीर्तन कतेक दिनसँ भऽ रहल छै? ई सब हुनकर महिमा छनि। एखन तऽ चारू साइड रोड सड़क अपने सब कैमरामे देखने हेबनि। एहिसँ हजारो साल पहिलेसँ ई छथिन बाबा डिहबार स्थान। ई पोखरि छलखिन हँ। एहिमे एहन समय छलै हँ जे अपने आप बर्तन अबै छलखिन हँ। आब पूजा पाठ कऽ कऽ आ फेर धो कऽ राखि दै छलियनि ओहि बर्तनके, तऽ ओहि पोखरिमे रहि गेल छलखिन। किछु आदमी एहन बटोही उपद्रवी केलखिन जे ओ बर्तनके ऐँठे छोड़ि देलखिन, तऽ ओहि दिनसँ ओ बर्तन एनाइ बन्द भऽ गेलै। एहिसँ 40-50 साल पहिले ई पोखरि सेहो भरि गेलै। तऽ हमरा सब एतऽ 97 ईस्वीसँ लगातार नवाह करैत आबि रहल छी अष्टजाम। आइ तऽ हम एकटा आओर बता दै छी जे इलाकाके समस्तीपुर, दरभंगा, एहि रोडके सीतामढ़ी, सब जगहके दूर दूरके आदमी एतऽ बलि प्रदान, बुझियौ सप्ताहमे 10टा बलि प्रदान होइए। बड्ड उग्र छथिन ई जय हो। डिहबार बाबा, बलि भुइयाँ, बलि पोखरि, बलि मेहथमे ई अवस्थित छथिन। जय हो। हँ, काल्हिखन एकर कलश यात्रा, शोभा यात्रा सेहो निकालल जायत। हम सब आदमीके कहब जे एहि बाबा डिहबार स्थान बलि पोखरिमे ई शोभा यात्रामे शामिल भऽ कऽ 9 दिन तक अखंड नवाह संकीर्तन चलत। अहाँ सब आदमीसँ आग्रह जे एक बेर आबिके प्रसाद एतऽ जरूर ग्रहण करी। ई बहुत अलौकिक जगह अछि। अच्छा, एतऽ बाबाके स्थान पर एकटा प्रतिमा या एकटा मंदिर किएक नहि बनि रहल छनि? ई बाबा लगमे मंदिर नहि बनै छथिन। बाबाके किछु कहबो छलनि जे हमरा बेसी अवभगतवला लोक नहि चाही जे एतऽ ढोंग करए, फल्लाँ करए, तैँ लोक डरसँ एतऽ नहि अबै छथिन। शुरुआतीमे कहल गेल छलै जे एतऽ जे घर बनेतै से एतऽ मरि जेतै, ई हेतै, ओ हेतै, तऽ केओ अयबे नहि केलखिन। लेकिन हम बता दी अहाँके सब दर्शकके जे 97 ईस्वीमे हम एतऽ नवाह केने रहौं, जे बड़का साउंड सेट चलै नहि छलै ताहि समयमे हम कतहु दूर नया टेंट सबके बजाके एतऽ हम व्यवस्था केने रही। आ सुन्दर एगो छै। हम फेर पब्लिकसँ आग्रह करबनि जे कनि सरकारसँ आग्रह, जे भी केओ पब्लिक छथिन, जे एतऽ कनि ध्यान दऽ कऽ एहि बाबाके जगबै लए हम अपनेके सेहो कहब जे अपने कनि एकरत्ती कहियनि जे एहि जगहके सबटा बाबाके कृपा छनि आओर जहिया बाबाके दृष्टि भऽ जेतनि तहिया ई बनि जेतै। लेकिन अपनेसँ अगर केओ एहिमे प्रशासनिक स्तरसँ अगर छियनि, तऽ निश्चित रूपसँ कमसँ कम एकटा सड़कके व्यवस्था, सड़क एतऽ बनबाक अति आवश्यक छै, कारण जे सड़क नहि रहबाक कारण बहुत आबैमे समस्या सेहो छै। एहि साइड फेर गड्ढा छै, गड्ढा तड़पि कऽ केओ एतऽ आबै छथिन, तऽ विचार विमर्श एहिपर निश्चित रूपसँ करबाक चाही। अच्छा, एतऽ कतेक कए तारीखसँ कए तारीख तक हेतै से हकार स्वरूप अपने कहि देबै। 11 तारीखसँ, यानी आइ 10 भऽ गेल, काल्हि 11सँ लऽ कऽ 21 तारीख तक एतऽ अखण्ड नवाह संकीर्तन चलत। बहुत सारा प्रतिमाके सेहो एतऽ छथि, पूजन हेतनि, फेर विसर्जन हुनकर होइ छनि। तऽ सब आदमीसँ आग्रह, विनती, निवेदन जे अपने सब एहि स्थान परमे एन एच 27 परमे ई कार्यक्रम भऽ रहल अइ, जे मधुबनीवला रोड सेहो मिलै छथि, तऽ अपने सबसँ आग्रह जे जरूर आबी। जी निश्चित रूपसँ अपने सब अगर इम्हरसँ निकलबै मधुबनीसँ तऽ मधुबनी भगवतीपुर होइत ई एन एच 27 पर आबि रहल छै ई सड़क। एहि सड़कके ठीक बगलमे अपने सबके ई जगह बाबा बलनी भुइयाँ स्थान छै। हँ, बलनी पोखरि ई सेहो कहै छै। एहि स्थान पर अपने सब निश्चित रूपसँ आउ आओर बाबाके एहि स्थान पर आबि कऽ संकीर्तनमे अपन सहभागी निभाउ। लेकिन आब हम एकटा बात आओर देखायब अहाँ सबके जे ई जे देख रहल छियै ई पूरा जे जगह छै, हम कहि सकै छी जे ई श्मशान सेहो भऽ सकै छै साइडमे, लेकिन ई जगह एकटा कृष्ट जगह छै, अलौकिक जगह सेहो कहि सकै छी। अलौकिक जगह एहि दुआरे जेनाकि बतेलथि हन कहानीमे जे एतऽ बाबाके ई पोखरि छलनि आओर एहि पोखरिमे बर्तन अपने आबै छलनि आओर पूजा भेला बाद ओहि बर्तनके धो कऽ पुनः ओहिमे राखि देल जाइ छलै। फेर दोसर दिन मने पूजा समयमे ओ बर्तन आबै छलै, लेकिन किछु आदमीके मानसिकताके कारण ओ खतम भऽ गेलै। आओर दोसर बात जे ई सड़क एन एच के ठीक नीचाँमे छै, बाढ़िग्रस्त छै, तकर बावजूदो एतऽके श्रद्धालुके, एतऽके भक्तके ई श्रद्धा छनि, आस्था छनि जे देख सकै छियै। तऽ अपने सबसँ विनती निवेदन रहत जे अपने सब निश्चित रूपसँ एतऽ आबिकऽ एहि संकीर्तनमे सहभागी बनू। एहि संकीर्तनमे आबिकऽ अपन राम काली दुर्गे राधेश्याम गौरी शंकर सीताराम संकीर्तनके नाम धुनके जाप करू। धन्यवाद। अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज, हम छी शक्ति ठाकुर।